कते रौदा है बाप रे बाप। कनिया हे चक्करपुर वाली। हाँ, की कहै छी? हे कहबो कथी, ई घर में जे घुसियायल रहै छा से देखो तऽ कते बाड़ी में घास ह, उ घास काटि दित हो तऽ साफ भऽ जैतै। आ ओना बैठै छी तऽ डर लगैत रहैए, साँप कीड़ा चलि अतै। कते गोरा बैठै छी ओहिमे से देखै नहि छह? काटा गाम खेत लऽ से अबै छी की जाउ माय। एहि बेना वाली के मोन जे होइ छै, कहाँ दिन हम घास काटि दै छियै आ अपने बेना डोला डोला के चौगम्मा में घूमते गे। हमरे नाम है चक्करपुर वाली। जेहने बेटा के चक्रिया के रखने छियै तेहने ई बुढ़िया के एक दिन नहीं चक्रिया देलियै तऽ फेर कथी ला। ये सुन ना, कथी कहै छियै? हाँ, बात कोई देखी, जल्दी जल्दी घास काट ले गई ना। हाँ हाँ। आया मेला है थाओ ना। कौन मेला है? इंदर पूजा नहीं है? कौन गांव नहीं लागल? ये जनकपुर नहीं है? हाँ। स्टेशन। हाँ। तो ही लही। ठीक है, कब नहा है का? ये एगो गप कहियो। कथी गे? हमारा ढौवे नहीं, केना कुछ भी मेला देखे लागी। चलू ना, हम देब अहाँ के पैसा, मेला देखे लागी। दुनू के कहै छी, देबी ने ढौआ? हाँ, ये देब। चलू ना, पहिने देब। हाँ हाँ, तऽ से नहीं देब तऽ हम नहीं जायब। आ हे जाए चिकन चिकन कान सब ने के कीनब। हाँ, आ हे एगो गप कहू? पानी पूरी खाए जाए। हाँ, ये बड़ चिकन उतरी। आ हमरा पठायत नहीं तऽ हमरा सबके दऽ देब कि ना? हाँ, से दऽ दे बुरा है ये ओहन बात के ला बोले छी, बुरा लेब कहा दुना। का खाए है का? चल जल्दी काट ना रहेगी। ये छौरी सब हमरा यारी पर नहीं आई है से कह दै छियौ। जे कहाँ जा तोरा आरी पा? हाँ, भने काट करोट में घास कटै छै, हमरा आरी धूर पर नहीं जाइए। कैला कि हम अपने रखने छी पबनी त्योहार में काटा लागी। ई बुढ़िया केला ओते भेमिया एकरा में कटी छै धुरे के भेमिया छी केला ओते तन की आके ई केना बजी ऐसे कहियो ना, तेना काट लेते ना बजी। गे नहीं कटू तोरा आरी पा? तेना बुढ़िया के काटे घास है तेना ते बुढ़िया तो बाज आइल। त जाओ ना, काटू गा ना घास, केकरा सुनबा अइली गा? तेना हम सब काट लेबी तेना बाज अभी हब। आ देखी ना तना कते स्टैंडर्ड बुढ़िया हाथ में बेना लइया को। आगे काट के बड़ गर्मी लगी हौ। हाँ, तब तब ने चलै छी। हमरा कैला काटू आरी पर के घास? हमरा बाड़िए में मारकुल घास हबा। गे बूढ़ा ना घास कटतै, अभी तो नहीं सुख हौ के चक्कर वाली रह है ठीक से तब ना चक्कर वाली से चक्री आई ना बुढ़िया के तो कत से बैठ के खइतै। ये बाते छोड़ दे ना, काम अते करबी ना, बाते छोड़ दे बुढ़िया के। बूढ़ में लोग बैठ के खाई तो बुढ़िया घास कटैत रहो। आ बुढ़िया सब कथी करैत हँ? राम राम करते उ कामे कर जाई ही। गे चक्कर वाली रह है चिकन से तब ना खइतै बैठ के, भरि दिन एक काम करबै तू। कि जाने गेली क्यों नहीं सास के। अभी तक बुढ़िया के है के सीजन भजन सब करती मंदिर में जाकर आ से काम करी। से है गए दसई के दिन पूजा करती से नहीं तो काम करबी, घरे घास कट जाई है आरी पर। बुढ़िया के चैन से नहीं खाई रही चक्कर वाली चक्री आई। ये कथी कहियो हे, एक दिन हम गेल रहियो ओकरा घरे से हमरो राव चक्रिया देने गे। कथी कहियो, तै दिन से ओकरा घरे हम नहीं जाइ छियो। हमहूँ बाप सुनै ओकरा बाप। घरे जाइ छियै। ये तोरा ओहने छोड़ि दै छी। हम एलियै आब अढ़ा के एलियै, भरि बाड़ी के घास काटि के रखऽ लागी, जबै सीधे ओ गाड़ि देबै। तोरा ओनाहिते बुझाइ छौ गे? देखी, हम जाइ छियै। जाओ तऽ केकरा सुनबै छियै ला तन किया के चक्कर पड़ काल घास काट के तोरा रखने हो। कैला सुनाबौ? हम जाइ छी की। तऽ जाओ ना तऽ केकरा सुनबा अइली गा? जो जो ला के डोले ते अभी हवे। तोरा ओते स्टैंडर्ड वाला छोड़ दही न, घर में खाए लागी हबे ना, बाहर में ब्याह रोपते अभी हबे। तोरा ओते स्टैंडर्ड भाग की हम। ए चक्करपुर वाली। हाँ। हाँ, की बात? अहाँ जे कहने छलियै ने, ओ कऽ देलियै। कह देलियै? हाँ। कते नीक छी अहाँ। ए, एगो बात कहू? हाँ। एगो आरो काम बाकी है। आरो काम बाकी है? हाँ। हाँ, तऽ लाउ ने। रौदा है तऽ की भऽ गेलै? अरे, हमरा देहमे थोड़ी रौदा लगे है। अहाँके काम करऽमे हमरा शीतल बढ़ैत रहैए। सचो में? तऽ हाँ, रुकू, हम आनि दै छी। ओ बाबू, एते रौदामे हम केना कऽ जेबै? कपड़ा दिए। आय, आय, है। हाँ। एहिमे ना ब्लाउज के पीस सब है। अच्छा। समझली? हाँ। उ टेलर वाली के दऽ देबै आ कहबै जेहने नापी देने है तेहने सिएला, एको रत्ती ढीला ढाली नहीं, आ एको रत्ती जे गलती जे सिलकै तो ओकरा दोब्बर कपड़ा लगतै। दोब्बर कपड़ा रे? ओकर हम मशीन उठा के लऽ अबै। अहाँके कपड़ा गलती सी देतै ते घड़ी। हाँ तऽ लू आ कहबै निम्मन से सिएला। आ जल्दी सियला। हाँ। हाँ। नहीं तो हम सीधे चक्रिया के धऽ देबै। से हम जानै छी कि। जानै छी ना? होतै। जा। जाय दिअ। बाप रे बाप, देखी घासो नहीं कटलकैया, कथी हम एकरा कहिए? चक्कर पुरवाली, हे कनिया। हाँ माय। कथी भेलो, केला कुहरे चा? की कहू माय, ये बड मन खराब हो। तुरंते हम गेलिए तो तू तो बड चिकन छला, आ हम गेलिए घास काटे खातिर तोरा मन खराब भ गेलो। ये माय, मन तऽ छल काटि दै छै, लेकिन की कहू बड मन खराब भऽ गेल। सुनू ने माय, अहीं काटि दियौ ने। चुप, तोरा बाप के नौकर छियो से हम जइयो घास काटे एते रौदा में? आय। आ हम अहाँके बाप के नौकर छी जे घास काटि दू एते रौदा में? अहाँके रौदा लगिया, हमरा नहि लगैया। है तू हमरा बाप पकेला चल गेला, एको राति लाज विचार नहीं लगे छो। हमरा कथी के लाज विचार लगतै? अहाँके नहि लगैया हमर बाप पकेला गेलियै तऽ? तोरा जे मन हो से कर, काट चाहे नहीं काट, हमरा नहीं कोनो जरूरी। हम जाइ छी कि ओनिये चौरी में हम बैठल रहब, तोरा से मुंह नहीं लगेबे। आ जाउ ना, हम कहलियै मुंह लगाबे ला? कान घास काटि दै छी कहलकै जे। केहन पुतोहु हबा, एक रत्ती कहलिए पूरा बाड़ी के घास काट के आ माल के दऽ दियो, आ से नहीं काट के आ खटबाज पटबाज के मोबाइल चला के सुतल छल। आय आ उल्टले मारे बात कहलक, एना कहूँ भेलैया बेटी पुतोहु के? हम अपन चलि एलियै, बन झाड़ में बैठल रहब। हम कैला जाउ घरे मुँह लगाब, अपन हम बने झाड़ में बैठल रहब। ये बुढ़िया है ला बैठल। कथी भेलौ? कथू नहीं भेल, तोरा सुन के नहीं कहलियौ। हमर चक्कर पुरवाली घास कटने रहतै, माल के देने रहतै, कुछो नहीं कहलकैया आ उनटले एते बजलैया, एक ढकिया दू ढकिया बात कह के माथा चक्रिया देलक। तने कथी पर चिकन पुतौ हेबे, तब कथी भेलो? माथा के चक्री एलखु नै, अब छले स्टाइले से बेना के डोलै बुतिया। बुढ़िया के समय पुतोह बोले बड़ चिकन घास कर के रखने होत तो कथी भेल गा? बेना कहाँ बा होकी चली से बेना को थोड़ नजर चक्रिया देने बुढ़िया के मन। नहीं नहीं, बेना होती जरा देले। या बेना के दे बुढ़िया के चक्रिया ने बेने लग बढ़िया से। है जो तू सब अपन आप काम कर दे। ये चिकन का पर यहाँ लागत नहीं के भर दे। है छोड़ देने छै, माथा चक्रिया देने चक्कर बुड़ाले। चल। जो जो बुढ़िया तू जब चक्रिया आइले, चक्रिया आइले, चलो अपन के मिला देखो जाए। सब नहीं कर, लट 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 कर तू घास कर जाइ छी तऽ स्थिर से घास कर जाइ छी, छोरो सब देखते तऽ की कहते? लट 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 करे हब तेना ये एकटा लटकी। हम सब नहीं रही जर जुआन, एना एना करे छल छल।